प्रिय छात्रगण, कोनो भाषाके बुनियादे पर, कोनो भाषाके आधारशिले पर ओकर साहित्यक इमारत खड़ा होइ छै, साहित्यक इमारत ठाढ़ होइ छै। भाषाके बुनियाद रखैवला जे विद्वान होइ छथि, जे मनीषी होइ छथि, ओ ओहि भाषा साहित्यक लेल चिरस्मरणीय होइत छथि। एहने मनीष, एहने विद्वान छथि डॉक्टर सुभद्र झा, जे मैथिली भाषाके आधारशिला रखलनि, बात मैथिली भाषाके एकटा वैज्ञानिक भाषाके आधार देलखिन। मैथिली भाषा विज्ञानक क्षेत्रमे डॉक्टर सुभद्र झाके विशिष्ट योगदान छनि। डॉक्टर सुभद्र झा भाषा विज्ञानक दृष्टिसँ मैथिली भाषाकेँ एकटा सशक्त वैज्ञानिक भाषाके दर्जा दियौलनि आओर भारतीय भाषाके मानचित्रपर मैथिली भाषाके प्रतिष्ठित कयलनि। ई सॉन्ग्स ऑफ विद्यापतिके नामसँ विद्यापति गीतावलीके अंग्रेजी अनुवाद कयलनि आ एकरा भारत आ विश्वक आन भाषा भाषी धरि पहुँचेलनि, जाहिसँ विद्यापति गीतावली सन अमूल्य कृति विश्व जन समुदाय तक पहुँच सकल। कहल जाइ छै गुरुके नहि भेटल लेकिन चेलाके भेट गेल। दोसर कहावत छै गुरु गुड़ तऽ चेला चीनी। ई एहि दुआरे कहलहुँ जे गीताञ्जलिके जे लेखक छथि गुरुवर गुरुदेव रवीन्द्रनाथ ठाकुर, ओ विद्यापतिके शिष्य छलाह। ई बात अहाँ सबमे से कतेको गोटाके बुझल हैत, कतेको गोटाके नहि बुझल हैत। रवीन्द्रनाथ ठाकुर जे छै ओ विद्यापतिके पदावलीसँ प्रभावित भऽ कऽ कविता लेखन प्रारम्भ कयलनि। ओ अपन आत्मकथामे लिखने छथि, it was the songs of Vidyapati who stirred my youthful imagination. विद्यापतिके पदावली पढ़ि कऽ ओ ओहने काव्यके रचना प्रारम्भ कयलनि अपन छद्म नाम भानु सिंहके नामसँ, आओर हुनकर रचना जे छलनि पहिल, ओकर ओ शीर्षक देलखिन भानु सिंहेर पदावली। हम तऽ ई कहब, यदि विद्यापति गीतावली जाहि समयमे रवीन्द्रनाथ ठाकुर अस्तित्वमे छलाह ओहि समयमे लिखल जैतै, विद्यापति ओहि समयमे रहितथि, तऽ गीताञ्जलिके नोबेल पुरस्कार भेटबासँ पहिने विद्यापति गीतावलीके नोबेल पुरस्कार भेटबाक चाही। लेकिन विद्यापति आओर गुरुदेव रवीन्द्रनाथ ठाकुर अलग अलग कालमे छलाह, आओर जखन डॉक्टर सुभद्र झा सॉन्ग्स ऑफ विद्यापतिके नामसँ इंटरनेशनल लैंग्वेज अंग्रेजीमे विद्यापति गीतावलीके अनुवाद कऽ कऽ विश्व जन समुदाय लग पहुँचेलनि, तऽ विद्यापति गीतावलीमे जे गूढ़ अर्थ निहित छै ओ विश्व जन समुदाय तक पहुँच सकल। अस्तु, डॉक्टर झा मैथिली भाषाक प्राचीन रचना सभक संकलन, सम्पादन आ प्रकाशन कयलनि। मैथिलीके जे प्राचीन रचना सब छलै, जे लुप्त प्राय भऽ गेल छलै, जे लोक मस्तिष्कसँ विस्मृत भऽ गेल छलै, ओहि रचना सबके ओ संकलित कयलनि, एकत्रित कयलनि, ओकरा सम्पादित कयलनि आ ओहि रचना सबके प्रकाशित कयलनि। पुरान रचनाकार सबके प्रकाशमे अनलनि, जाहिसँ मैथिलीके साहित्यिक भण्डार जे छै ओ समृद्ध भेल। हिनकर आओरो अवदान जे छनि ओ ई छनि जे मैथिली पहिने साहित्य अकादमीके मान्यता प्राप्त भाषा नहि छल। भारतीय भाषा सबके साहित्य अकादमीके मान्यता प्राप्त भाषा दिएबाक लेल जे विद्वानक समिति बनल छलै, ओहि 5टा विद्वानमे सँ इहो एकटा विद्वान छलाह आ ओ मैथिली भाषाके समृद्धि, एकर सुसम्पन्नता आओर एकर गौरवक सम्बन्धमे सङ्गहि एहि भाषाके वैज्ञानिकताके सम्बन्धमे अपन अकाट्य तर्क सब ओहि समितिके अन्तर्गत देलखिन, जाहिसँ सहमत भऽ कऽ मैथिली भाषाके ओ गौरव प्राप्त भेलै जकर ओ अधिकारिणी छल। मैथिली भाषा साहित्य अकादमीके मान्यता प्राप्त भाषा हिनके प्रयाससँ प्राप्त कऽ सकल, मान्यता प्राप्त भाषाके रूपमे सूचित भऽ सकल। हिनकर जे छनि डॉक्टर सुभद्र झाके ओ 3टा रचना देखल जाइ छनि। एकटा पहिलके नाम छिकै प्रवास जीवन, दोसर यात्रा प्रकरण शतक आ तेसर नातिक पत्रक उत्तर। ई 3टा हिनकर रचना छनि। एहि रचना सबमे जे छै से ई अपन यात्रा आ प्रवास जे केने छलाह विभिन्न देशमे, अपनो देशके विभिन्न क्षेत्रमे, ओ प्रवासजन्य अनुभव आ यात्राके दौरान जे हिनका अनुभव सब प्राप्त भेलनि ओहि सबटाके बहुत सुन्दर ढङ्गसँ ई एहिमे वर्णन केने छथि एहि किताबमे, जाहिसँ हिनकर ई किताब पढ़लासँ विश्वक विभिन्न भागक विभिन्न देशक जे खान पान छै, संस्कृति छै, रहन सहन छै, ताहिके बारेमे विस्तृत जानकारी भेटै छै पाठकके आओर मनोरञ्जन सेहो होइ छै। सङ्गहि सङ्ग मिथिलाके खान पान, रहन सहन आ संस्कृतिके जानकारी ओकर विस्तृत अवलोकन सेहो एहिमे पाठक हिनकर ई पुस्तक पढ़िकऽ कऽ सकै छथि। हिनकर ई पुस्तक जे छनि नातिक पत्रक उत्तर, ई पत्रोत्तर माध्यमसँ जीवनक अनुभव, विभिन्न पक्षपर जे हिनकर मन्तव्य छनि ओ एहि पुस्तकमे अहाँके भेटत। जेना पण्डित जवाहरलाल नेहरू अपन पुत्री इन्दिरा गाँधीके पत्र लिखने छलखिन जेलसँ आओर बादमे पुस्तकाकार रूपमे प्रकाशित भेलै, तहिना ई अपना नातिके जे पत्र लिखने छलखिन ओ सबटा जे छै ओकर वर्णन ओहिमे छै। बहुत रोचक पोथी छै। हिनकर एहि पोथी सबके द्वारा जे छै से मैथिली साहित्य समृद्ध भेल। एकर अतिरिक्त विभिन्न विषयपर ई अनेको निबन्ध सब लिखलनि जाहिसँ मैथिली साहित्य समृद्ध भेल आ सङ्गहि मैथिली भाषाकेँ एकटा नवीन दृष्टि भेटलै। कारण एहि निबन्ध सबमे जे हिनकर गद्यक शैली छनि ओ बहुत सशक्त आ विशिष्ट छनि। एहि गद्य निबन्धमे जे गद्य छै ताहि सबके द्वारा ई प्रमाणित कऽ देलनि जे मैथिली भाषामे सेहो बहुत सबल ढङ्गसँ बिना कोनो लाग लपेटके बात कहल जा सकै छै। हिनकर एहि निबन्ध सब द्वारा अगुलका गद्यकार सबके एकटा मार्ग भेटलनि, एकटा दृष्टि भेटलनि, एकटा दिशा निर्देश भेटलनि। मैथिली भाषा विज्ञानक क्षेत्रमे जे छै सेहो हिनकर अवदान अमूल्य छनि। भाषा विज्ञानक क्षेत्रमे हिनकर उल्लेखनीय योगदान हिनकर जे पुस्तक अछि फॉर्मेशन ऑफ मैथिली लैंग्वेज जे कि अंग्रेजीमे अछि, ई पुस्तक लिख कऽ फॉर्मेशन ऑफ मैथिली लैंग्वेज ई मैथिली भाषाके एहि पुस्तक द्वारा एकटा वैज्ञानिक आधार देलनि, एकटा वैज्ञानिक भाषा सिद्ध कयलनि। ई कहलनि जे मैथिली भाषा कोनो बोली नहि थिकै, ई प्राचीन आर्य भाषासँ क्रमानुसार निकलल एकटा वैज्ञानिक भाषा थिकै। आओर एहि पोथीमे जे छै भाषा विज्ञानक आधारपर मैथिली भाषाके उत्पत्ति आ विकासके ई देखेलनि, ओहिपर विस्तृत ढङ्गसँ प्रकाश देने छथि। एहि पोथीके द्वारा डॉक्टर सुभद्र झा मैथिली भाषाके वैज्ञानिक आधार दऽ कऽ मैथिली भाषाके आधुनिक आर्य भाषा परिवारमे एकटा सुसम्पन्न आ मान्यता प्राप्त भाषाके रूपमे स्थापित कयलनि। यदि अहाँ लोकनिके यू पी एस सी परीक्षामे मैथिली ऑप्शनलसँ पूछल गेल कोनो प्रश्नपर किछु पुछबाक अछि या जे पाठ्य सामग्री अछि, विषय वस्तु अछि, ताहि सम्बन्धमे कोनो जिज्ञासा अछि, कोनो पर मार्गदर्शन लेबाक अछि, तऽ हमरा नम्बरपर अहाँ सम्पर्क कऽ सकै छी, हमरासँ पूछि सकै छी। धन्यवाद।